नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। जँ अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करू, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै। और संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि हमर सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग पहुँचे। आजुक वीडियो अछि B P S C T R E 2023। 2023 भऽ गेल, पेपर 1 आओर पेपर 2 के अछि। ई हम 12वीं क्लासके जे छै से हम सिलेबस कवर करवा रहल छी। 12वीं क्लास अहाँ सबके पूछत। आओर देखियौ, ई अहाँके दोसर चैप्टर भऽ गेल, तिलकोर भाग 2 के ई दोसर चैप्टर अहाँके भऽ गेल, दोसर पार्ट भऽ गेल। सीमंतनी म म परमेश्वर झाके भऽ गेल। एहिमे से की पढ़बाक छै? देखियौ, एहिमे बहुत सारा ऑब्जेक्टिव देने रहै छै, मुदा ओते हमरा नहि पढ़बाक छै। मात्र वी वी आई जे ऑब्जेक्टिव सब छै ओकरे हमरा कवर करबाक छै। अस्वस्थ तबियतके कारण जे छै से हम जे छै से क्लास नहि दऽ रहल छलहुँ, मुदा जे छै से आब हम जे छै स्वस्थ महसूस कऽ रहल छी। हम अहाँके प्रत्येक दिन एकटाके क्लास देब। तऽ देखियौ, सबसँ पहिने जे छै से अहाँ सब जे छै से साहित्यकारके नाम याद राखू, नाम आओर जन्म। तऽ सबसँ पहिने भऽ गेल अहाँके म म परमेश्वर झा भऽ गेल, म म परमेश्वर झा भऽ गेल। आओर ई अहाँके सीमंतनीके लेखक भऽ गेल, रचयिता भऽ गेल। तऽ पहिला तऽ ऑब्जेक्टिव ई तऽ अहाँके बनबे टा करै छै। ओहिके बाद जन्म याद राखू, जन्म कहिया भेलै? तऽ 27 दिसम्बर जन्म। देखियौ, ओ तारीख याद रहए नहि रहए, मुदा ईस्वी अहाँ सब जरूर याद करू, ठीक छै? तब देखियौ, एतऽ जे छै जन्म स्थान भऽ गेल तरौनी, दरभंगा भऽ गेल। तऽ अहाँ सबके पूछि लेत कि म म परमेश्वर झा कतऽ के रहथिन? तऽ तरौनीके। तऽ हिनकर जन्म स्थान की अछि? तऽ तरौनी। आ कहिया जन्म भेलनि? तऽ 1856 ईस्वीमे। बुझि गेलियै? ओहिके बाद देखियौ, पिताके नाम याद राखू। पिताओके नाम कभी कभी पूछि लै छै। तऽ पूर्णनाथ प्रसिद्ध बाबूनाथ भऽ गेल। तऽ देखियौ, सबसँ पहिने हम अहाँ सबके कहब, B P S C T R E मे जे छै नाइन्थसँ अहाँके निम्नसँ लिअ आओर उच्च तक जाउ, जेहन मतलब अहाँके योग्यता अर्हता अछि। कहैके अर्थ भेलै, नाइन्थ आ टेंथवला छी तऽ ओ बी ए तक सिलेबस कवर करू, बी ए तक सिलेबसके जे छै से कवर करू। आओर इलेवेंथ ट्वेल्थवला छी तऽ ओ पी जी लेवल तक अहाँके जे छै से सिलेबसके कवर करू, तखने जाके जे छै से अहाँ सबके एग्जाम क्रैक होइत। ओहिके बाद देखियौ, निर्धन भऽ गेल, पिताके नाम भऽ गेल पूर्णनाथ प्रसिद्ध बाबूनाथ। बाबूनाथ सेहो अहाँ कहि सकै छियै, पूर्णनाथ भऽ गेल। यानी पूर्णनाथ नाम छै, मुदा प्रसिद्धता जे छै से बाबूनाथसँ छनि। आ देखियौ, निधन भऽ गेल अहाँके 30 जून 1924, 30 जून 1924 भऽ गेल। ओहिके बाद देखियौ, एकर मेन मेन हम फोकस करब। देखियौ, जेना अहाँके भऽ गेल उपाधि। देखियौ, उपाधि 2008मे, 2008मे हिनका जे छै से व्याकरण केसरी नामसँ जानल जाइ छथि। व्याकरण केसरी किनका कहल गेल? तऽ म म परमेश्वर झाके कहल गेल, म म परमेश्वर झाके कहल गेल। आओर महापदेश, महोपदेशक, महोपदेशक आओर दुनू नामसँ अहाँके मतलब जे छै से उपाधि देल गेलै 1908मे, 1908मे। ओहिके बाद 1914मे देखियौ, हुनका एकटा आओर जे छै से उपाधि भेटलनि, महामहोपाध्याय, महामहोपाध्याय। तऽ महामहोपाध्याय आओर महोपदेशक दुनू उपाधि भेटल छै, आओर व्याकरण केसरी, व्याकरण केसरी, तीनटा उपाधि हिनकर भेटल छै। जँ अहाँ सबके पूछि लिअ कि व्याकरण केसरी किनका कहल जाइ छै, तऽ म म परमेश्वर झाके, महामहोपाध्याय परमेश्वर झाके कहल जाइ छै। 2014मे जे छै से 1914मे, धोखा भऽ गेल, 1914मे जे छै से महामहोपाध्यायके उपाधि किनका भेटलनि? तऽ म म परमेश्वर झाके भेटलनि। बुझि गेलियै? तऽ मेन मेन जे छै से ऑब्जेक्टिव कवर करू, मतलब हमरा जे छै से पूरा नहि पढ़बाक छै एहिमे सँ। ओहिके बाद देखियौ, एहिमे जे छै से छै तऽ एहिमे बहुत किछु, मुदा ओते नहि पढ़बाक छै। जेना ई अहाँके भऽ गेल, बनैली राज्यक राजा पद्मानंद सिंहक आश्रयमे 16 मई 1880मे राज पंडित भेला। तऽ ईसब हमरा ख्यालसँ नहिए, ईसब छोड़ि दियौ, ठीक छै? ओहिके बाद एतऽ देखियौ, तब एतऽ अहाँ सब देखियौ, एतऽ एकटा क्वेश्चन अहाँ सबके। देखियौ, 1 जुलाई जे छै, 1 जुलाई, 1 जुलाई 1899 मे महाराज अधिराज परमेश्वर रमेश रमेश्वर सिंह द्वारा राज पंडित पद पर नियुक्त भेला। तऽ अर्थात रमेश्वर सिंह के राज पंडित कहिया भेलनि? तऽ मतलब दरबारमे जे छै से मामा परमेश्वर झा जे छै से कहिया भेलनि? तऽ मतलब राज पंडित कहिया भेलनि? तऽ 1899मे। बुझलियै? एकटा ई अहाँ सब देख लियौ ऑब्जेक्टिव। बाद बाकी जे छै से एहिमे हिनकर कृति दूटा याद राखू, दूटा मात्र कृति छै। मिथिला तत्व, मिथिला तत्व विमर्श, ई अहाँके पूछै छै, बराबर पूछै छै। मिथिला तत्व विमर्श किनकर जे छै से कृति अछि? तऽ मामा परमेश्वर झाके। आओर सीमंतनी आख्यायिका, आख्यायिका ई किनकर कृति अछि? तऽ मामा परमेश्वर झा। मात्र ई दूटा हिनकर जे छै से कृति याद राखू। ठीक छै? ई पुछबे टा करै छै, बराबर पूछै छै। मिथिला तत्व विमर्श किनकर कृति अछि, रचना अछि? बुझि गेलियै? तब देखियौ, बाद बाकीमे हमरा देखबाके नहि छै किछु, हम ऑब्जेक्टिव कवर कऽ दै छी। इएह छै, एतऽ बहुत ऑब्जेक्टिव देने छै, मुदा ओते हमरा पढ़बाक नहि छै। बुझि गेलियै? तब देखियौ, एतऽ हम कनि ऊपर कऽ दै छी। हे देखियौ, एतऽ देखियौ, सीमंतनी भऽ गेल। सीमंतनी आ परमेश्वर झा भऽ गेल अहाँके लेखक। तऽ सीमंतनी कोन कोटिके कथा थिक? तऽ ई शिक्षाप्रद भऽ जाइ छै। सीमंतनी शिक्षाप्रद अहाँके भऽ गेल, एकटा ई याद राखू। आओर ओहिके बाद सीमंतनीके लेखक के छथि या रचयिता के छथि? तऽ मामा परमेश्वर झा, ख भऽ गेल। आ ओहिके बाद हिनकर जन्म देखियौ, परमेश्वर झाके जन्म कहिया भेलनि? तऽ ई अहाँके भऽ जायत 27 दिसम्बर 1856मे। ओहिके बाद परमेश्वर झाके जन्म कोन गाममे भेलनि? तऽ हम कहने रही अहाँ सबके, तरौनी दरभंगामे। तरौनी दरभंगामे भऽ जायत अहाँ सबके। ओहिके बाद देखियौ, पाँचम भऽ गेल। पाँचम, परमेश्वर झाके निधन कहिया भेलनि? तऽ 30 जून 1924। मात्र एते जे छै से अहाँके ऑब्जेक्टिव हिनकासँ जे छै से हिनकर कृतिसँ आ हिनकर नामसँ जे छै से बनै अछि। ई सबटा अहाँके पूछैके सम्भावना अछि। ओहिके बाद छठो अहाँके VVI बनै छै। आ देखियौ, परमेश्वर झाके कोन ईस्वीमे व्याकरण केसरी आ महामहोपाध्यायके उपाधि भेटलनि? तऽ देखियौ, ई एकर अहाँके भऽ जायत 1908मे। हम कहने रही 1908मे, क भऽ जायत। सातम देखियौ, माँ माँ परमेश्वर झाके विद्वातक तत्कालीन सर्वोच्च उपाधि महामहोपाध्याय कोन ईस्वीमे भेटलनि? तऽ 1914मे, ग भऽ जायत अहाँ सबके। ओहिके बाद देखियौ, बाद बाकी ई क्वेश्चन सब अहाँके नहि पूछत, जेना राजा चित्रवर्मा, यानी ओहि कथासँ रिलेटिव अहाँके ई सब क्वेश्चन आबि जाइ छै। तऽ ई क्वेश्चन सब अहाँ सबके नहि पूछत, मुदा हम जे छै से अहाँके बता दै छी। राजा चित्रवर्माके कोन वस्तुके लालसा छलनि? तऽ ई 8के अहाँ सबके भऽ जायत घ, ठीक छै, कन्याके, कन्याके। नवम भऽ गेल, चित्रवर्मा कोन ठामक राजा छलाह? तऽ एकर अहाँ सबके भऽ जायत आर्यावर्त, आर्यावर्त, क भऽ जायत। दसम भऽ गेल, नव ज्योतिषके स्वभाव केहन छलनि? तऽ ई दसमके अहाँ सबके भऽ जायत ग, ग भऽ जायत, त्रिव, त्रिव भऽ जायत अहाँके। ओहिके बाद एतऽ देखियौ, 11 भऽ गेल। 11 भऽ गेल, नव ज्योतिषी की भविष्यवाणी कयलनि? तऽ ई 11के अहाँ सबके भऽ जायत घ भऽ जायत, 14 वर्षमे वैधव्य अर्थात विधवा भऽ जेतनि। ठीक छै? 12 भऽ गेल। ई सब अहाँके एग्जामके दृष्टिसँ नहि अछि, बी पी एस सी के एग्जामके दृष्टिकोणसँ नहि अछि। भविष्यवाणीके बाद नव ज्योतिषके के की भेलनि? तऽ देखियौ, एकर उत्तर अहाँ सबके भऽ जायत ग भऽ जायत, पश्चाताप, पश्चाताप। 13 भऽ गेल, बूढ़ देवान खवासनी के की कहलनि? तऽ एकर उत्तर अहाँ सबके भऽ जायत ग भऽ जायत, अनिष्ट योगक शांतिक उपाय। ठीक छै? ओहिके बाद 14 देखियौ, 14 भऽ गेल, षटकर्णो भीधते मंत्र, षटकर्णो भीधते मंत्र, एकर की अर्थ अछि? तऽ एकर उत्तर भऽ जायत अहाँके ख, छओ कानमे पड़ल बात घोल भए जाइछ, छओ कानमे पड़ल बात घोल भऽ जाइछ। ठीक छै? बाद बाकी ई सब अहाँ सबके एग्जामक दृष्टिसँ नहि अछि, दृष्टिकोणसँ नहि अछि। जे जे अहाँके एग्जामक दृष्टिकोणसँ अछि, वएह हम अहाँके बतायब। मुदा जे छै छै ऑब्जेक्टिव, तऽ हम अहाँ सबके बता देलहुँ। सीमंतनी कोना बढ़य लगली? सीमंतनी कोना बढ़य लगली? तऽ एकर अहाँके ग भऽ जायत, शुक्ल पक्षक चन्द्रमा जकाँ, शुक्ल पक्षक चन्द्रमा जकाँ। 16 भऽ गेल, कन्याके जन्मक कतेक दिन बाद ओकरा सीमंतनी नाम राखल गेल? ठीक छै, तऽ ई अहाँ सबके भऽ जायत ग भऽ जायत 11 बरखक बाद। तब देखियौ, ज्योतिषी लोकनिक सभामे राजा की बजला? ज्योतिषी लोकनिक सभामे राजा की बजला? तऽ एकर उत्तर अहाँ सबके भऽ जायत घ, सीमंतनीक कर्म केहन छै। तऽ ई जे छै से आइ हम जे छै से दोसर पार्ट जे छै से हम खतम केलहुँ सीमंतनी, आ अगिला पार्ट पर जे छै से हम सेहो अहाँके अहाँ प्रयास राखब जे से सभटा वीडियो हम अपलोड कऽ देब। धन्यवाद।